इंद्र पूजा के मेला देखऽ गेल छलहुँ काल्हि, तऽ बड्ड झूला सब लागल रहै छै रंग बिरंग। ओहिमे एकटा बड़का गोलका झूला होइ छै, राम झूला। ओहिपर अहाँके सब बैसै लए मारि करत, लड़का लड़की सब अहाँके मारि केने रहत। हमहूँ बैसलहुँ ओहिपर, बैसलै आ चालू भेलै तऽ कुकुर जेना केँ केँ करऽ लगलै सब। कोइ कानि रहलै, कोइ केकिया रहलै। कहू, मतलब हम क्षुब्ध रहि गेलहुँ, हमरा डर भऽ गेल जे की भऽ गेलै। फेर जहन झूला रुकलै तऽ देखलहुँ कएटाके कानैत उतरैत, कएटाके उल्टी तुल्टी भऽ गेल। हम कहलियै बाह रे, मतलब पाइ दऽ कऽ कानऽ जाइ छै, उल्टी करऽ जाइ छै, केहन होशियार सब छै देखियौ। तहन चढ़ै किया छी जहन बुझै छी जे हालत खराब भऽ जाइए हमरा एहि झूलापर? देखबऽ जाइ छथिन जे हमरा डर नहि होइए, आ ऊपरमे चढ़िते देरी तुरन्त नानासँ भेँट भऽ जाइ छै। किया चढ़ऽ जाइ छै बौआ? हैं, ओ छोटका घोड़ा सब वाला झूला जे रहै छै, धीरे धीरे झूलै छै, ओहि सब पर झूल ने। कथी लए देखबऽ जाइ छै जे हम बड्ड काबिल छी? तहन होशियारी घोसारि दै छौ, तहन टैं टैं करैत, भैं भैं करैत उतरै छै झूला पर।